कोई देखबो तऽ नहि करै छै। तेहन जुग चलि एलै छै, पुलिसो कहाँ नहि पकड़ै छै। हाँ हाँ रुक, केओ कतौ छै तऽ नहि? कते मेहनत करऽ पड़ै छै एकटा सोच करे के लेल। देखियौ हमरा तऽ किछु फुरेबो नहि करैया। चलू की करबै, सरकार के छै स्वच्छ भारत, करऽ पड़लै। आब कतऽ राखि दियै? कोई देखो तऽ नहि लै छै। अब मन हल्का भेल। तखनसँ कते जोरसँ लागल छल, कखनसँ सोचै छलहुँ जे जैतहुँ शौच करै लए। जाने जाय सब तऽ हटबे नहि करैत रहै छै। आब तऽ मन हल्का बुझाइए, बहुत हल्का बुझाइए। आब भऽ गेल। आब पेन छुआ कऽ लेल छियै। मन तऽ हैया एते हाथो मटिया ले तऽ आब झाँपि दै छियै, नहि तऽ एकर गाय छुटतै तऽ की से की भऽ जेतै। सुनै छियै जे पुलिसो पकड़ि लै छै, जेलोमे धऽ दै छै आ जबरदस्ती कहै छै बाथरूम बनाउ, बाथरूम बनाउ। नहि जानी कहाँ से ला कर रोपि देलकै हन एहि भाँटा के जे कौओ नहि फड़ै छै। आ एगो हेबो करै छै, देखी बढ़बो टा नहि करै है। एतेक नीक हम देने रहियै लाबै लए बिया कि सबसे नीक हैत से ला कऽ रोपबै, तऽ कहाँ से ककरा से उठा कऽ ले एलै हन तऽ की भऽ गेलै से एकोटा फड़ल छै? एको गो नहि फड़ैए। देखै छियै केना पिल पिल करै छै, जेना लागि रहल छै। देखी तऽ ई सब एकोटा फड़तै कि नहि हेतै, कि नहि हेतै। हमर तऽ बुझाइए खेतके फसल एहिबेर बर्बादे भऽ गेल। नहि बुझाइ कि हमर भाँटा एहिबेर नीक जकाँ जे हैत। सबके बेचल जाइ छै, हमरा खाहू पर आफत भऽ गेलै हन। नहि बुझाइ जे हमर एहिबेर खेती हमर सुरियायल। आब फिर ना छियौ ये बाबूजी, कथी करै छियै ये? देखियौ ने ई भाँटा देखऽ आयल छलियै, कहाँ से ने कहाँ से कोन बिया उठा कऽ लेल से नहि होइ छै। अहाँ कतऽ गेल छलियै? हम तऽ गेल छलियै ओहिना शौच करै लेल। आइ शौच करे गेल छलियै तऽ सुबेरे सुबेरे कोदारि लऽ कऽ कथी खेत तामऽ गेल छलियै? की कहू बाबूजी, हाँ कहै छै सरकार स्वच्छ भारत अभियान से घरे घरे लेट्रिन बाथरूम बनबै लए। हाँ तू तऽ कहबे करै छी कि हर घर में शौचालय जरूरी है, तऽ बनेलियै नहीं यहाँ से? नहीं बनेलियै ये भौजी, यहाँ दुआरे तऽ दिक्कत ये। पुलिसो ताकैत रहै छै जरा फिरनार सबके। हाँ ई तऽ देखबे करै छै पुलिस की कोई ना तऽ जाइए खुले में शौच करे, ओहिसँ बीमारी फैले छै ना। हाँ। ताहि दुआरे पुलिस मतलब सरकारे लागू कऽ देलखिन हँ। तऽ वएह दुआरे जाइ छियै। हाँ। कदिया खोलि लै छियै। हाँ। मर लोटो कथी छै, कदिया खोलि लै छियै। हाँ। आ ओहिमे शौच कऽ दै छियै आ झाँपि दै छियै। ये पुलिसो कथी लए देखतै? आइयो एते जे दिमाग लगै छै जे खधिया कोरि कऽ जाइ छै शौचालय करऽ लेल वन में, ये बाड़ी झाड़ी में। ई फिरना छियै, बड़ दिमाग लगा कऽ काम करै छियै। बड़ दिमाग लगै छै तऽ शौचालय किया नहि बना लै छी? पुलिसो के कहऽ पड़तै, लोग टॉयलेट बना कऽ पैसा खर्चा करऽ पड़ै छै। जाउ अहाँ सब दिन के बकलेल के बकलेले रहि गेली। घर में शौचालय बनाउ। अहाँ मान ली कि वन में जाकऽ खदिया कर के झाँप दै छियै, घर के बहु बेटी सब रहतै से कतऽ जेतै? ठीके कहै छियै भौजी अहाँ। मानि हम अकेले छी तऽ जहाँ तहाँ फिर कऽ झाँपि दै छै ना। हाँ इहे ने कहै छी फेर अहाँके। घर वाली एतै तऽ फेर ओहो तऽ नहि जेतै। उहे हाँ तऽ ओ कहाँ जेतै? ओकरा एनते खदिया कर के झपेला कहबै? नहीं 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 नहीं, अखने हम जाइ छियै बाथरूम के बातचीत कऽ के आबै छियै। हाँ शुरू जाओ कऽ दै बनाइए छियै। लेब। एते सवेरे सवेरे जाइ छी, साँझ के जाइ छी आ सुबह के जाइ छी, साँप बिच्छू के भी डर रहै छै, देखै छियै? हाँ थोड़ा हाँ सवेरे बनाइए लेब जल्दी। हाँ ठीके कहै छियै। हाँ। हम जाइ छी बाथरूम बनेबै आब। हाँ ठीक है, बना लेब, ठीक जाओ है। जाबो। नमस्कार दर्शक लोकनि, अहाँ सबसे हमरा एक ही निवेदन यऽ कि हर घरमे शौचालय बनाबू। अहाँ सब तऽ बुझिते छियै कि जेंट्स लोग वन बाधमे चलि जाइ छै तऽ ओ आरामसँ शौच कऽ आ जाइ छै, हुनका सबके तऽ कोइ दिक्कत नहि होइ छै, मुदा लेडीजके कतेक दिक्कत होइए। कोइ आबैए तऽ फेर ओकरासँ छुपऽ पड़ैए, साँप बिच्छू, ताहि दुआरे 4 बजे भोरेमे जाइ छै, कतेक डर लागैए कि साँप हैत बिच्छू हैत। ताहि दुआरे अहाँ सबसँ निवेदन यऽ कि शौचालय बनाबू, कतेक खराब लगैए। आओर हँ, लोक कहै छै कि बाल हट आओर महिला हट बहुत बड़का हट होइ छै, तऽ अगर अहाँ सब जिद कऽ लेबै कि हमरा शौचालय चाहिए तऽ चाहिए, तऽ अहाँके पति हैत या पिता हैत तऽ जरूर अहाँके घरमे शौचालय बना देत। ताहि दुआरे अहाँ सब जिद करियौ आओर एकजुट होकर सब आदमी जे शौचालय बनाबैके निर्णय करू। नमस्कार।